ई नवम्बर बीत रहल छै, फरवरी तकमे आसपास एग्जाम भऽ जेतै। मैथ लगभग ठीक ठाक छै, बढ़िआँसँ पढ़लियै। साइंस, साइंसो एकदम बढ़िआँ तैयारी छै, कनि मनि बचल छै, भऽ जेतै। सोशल साइंस, सोशल साइंसमे किछु एखनो बाँकी छै, लेकिन मुदा एग्जाम तक फुलफिल तैयारी भऽ जेतै। हिन्दी, हिन्दीमे किछु किछु पहिलैयो पढ़ने छियै आओर बचपनोमे, आ किछु एखन पढ़ि लेबै तऽ हिन्दी लगभग भऽ जेतै। तऽ 400 भऽ गेलै। 100 आओर, ओ 100के मैथिली रखने छी, मुदा मैथिली तऽ एखन तक पढ़बे नहि केलियै। मैथिलीके तैयारी केना हेतै? आब तऽ मात्र 2 महीना बचल छै। अच्छा, मैथिली तऽ 100 नम्बरके छै, एखन तक पढ़बे नहि केलियै। कि अहूँ सब मैथिलीके तैयारीके लऽ कऽ चिन्तामे छी? तऽ बिल्कुल चिन्ता नहि करैके छै, किएकि हम शुभम कुमार अहाँके लऽ कऽ आबि गेल छी मात्र 60 दिनके रणनीति, आओर 60 दिनमे मैथिलीके पक्का तैयारी भऽ जायत, जाहिमे अहाँ सब अगर ईमानदारीसँ 60 दिन मेहनत करबै तऽ 90 से 95% ऑनर्ससँ अहाँ सबके मैथिलीमे कोइ नहि रोकि पायत। आउ, ई केना हेतै? हमसब पेपर पेन लऽ कऽ देखै छी एकर रणनीति जे कोना 60 दिनमे, 60 दिन तऽ बहुत भऽ गेलै, हम 30 दिनके अहाँके रणनीति बनायब, बतायब, लेकिन ओहिमे अहाँके मेहनत किछु ज्यादा करऽ पड़त। आओर 30 दिनमे किछु खास ज्यादा कहैके मतलब भेलै जे किछु खास नहि, 1 से 1.5 घंटा डेली मैथिलीके लेल दैके छै। ओ 1 से 1.5 घंटा अहाँ मैथिलीके लेल समर्पित कऽ दियौ हर दिन, लेकिन ओहिमे एक भी दिन छुट्टी नहि होइके चाही, चाहे ककरो विवाह होइ, मुण्डन होइ, उपनयन होइ, मरण होइ, हरण होइ, अहाँके ओ 30 दिन तटस्थ रहैके अछि, किएकि बाबू सर्टिफिकेट पर जे मार्क छै ओ बार बार नहि चढ़ै छै, ओ एके बार चढ़त लाइफमे, आओर ओ जे छै से जिन्दगी भरि ओ अंक अहाँके सतायत अगर कम मार्क रहत तऽ। ताहि दुआरे जिन्दगी भरिके चिन्तासँ छुटकारा पाबऽ चाहै छी तऽ अखन 30 दिन, यानि कि अबैवला 30 दिन खूब रगड़ि कऽ मेहनत करऽ पड़त। आउ देखै छियै एकर सिलेबस की छियै आओर एकर तैयारी कोना कयल जाय। चलू, तऽ कुल मिला कऽ नवम्बर बीत रहलैए आओर दिसम्बर आओर जनवरी, फरवरीमे एग्जाम लगभग फरवरी मार्च तक भऽ जाइ छै टेंथके, तऽ हम 2 महीना मानि कऽ चलै छियै, 2 महीना जे छै से टाइम अखन बचल छै। हालाँकि एखन तक जे छै से परीक्षाके कोनो शेड्यूल नहि एलै हन, एक आध गो शेड्यूल सबके मोबाइलमे घुमै छै, मुदा हमरा बुझाइए जे ओ फर्जी शेड्यूल छै, किएकि बिहार बोर्डके ऑफिशियल साइट पर अखन तक एहन तरहके कोनो प्रोग्राम मैट्रिक एग्जामके लेल नहि जारी भेलैए। तऽ जखन तक ऑफिशियल साइट पर जारी नहि हेतै, हम किछु नहि कहि सकै छी। मुदा ई ट्रेंड रहलैए बिहार बोर्डके कि फरवरी या मार्च, एहिसँ बेसी टाइम नहि लगै छै, फरवरीके लास्ट या मार्चके फर्स्टमे मैट्रिकके एग्जाम भऽ जाइत छै। परीक्षा लैमे बिहार बोर्ड बहुत आगू रहै छै। ई कोरोनो कालमे जखन एग्जाम लऽ लेलथि तऽ औरके बाते छोड़ि दियौ। एहिबेर जे छै से मैट्रिकके सिलेबसमे किछु फेर बदल भेलैए। कोरोनाके लऽ कऽ पहिले 100 सवालमे सँ 50 गो ऑब्जेक्टिवके जवाब दैके रहै छलै, आब जे छै से 60 गो ऑब्जेक्टिव अहाँके ओहिके लेल रहत, 60मे 50 गोके जवाब दिअ पड़त, यानि 10 गो अहाँ छोड़ि सकै छी। आओर मैथिलीके तैयारी देखै छी, मैथिलियो 100 नम्बरके पूछल जाइ छै, लेकिन हमसब मैथिलीके ओते समय नहि दै छियै जते आन विषयके दै छियै, जबकि नम्बर बराबरे छै। तऽ ताहि दुआरे चिन्ताके विषय लास्टमे बनि जाइ छै। तऽ खैर, कोनो चिन्ताके बात नहि। आओर देखै छी तऽ मैथिलीमे 100 अंकके प्रश्न पूछल जाइ छै, आओर ओहिमे आधा, जेनाकि बिहार बोर्डके हरेक सब्जेक्टमे लगभग छै, आधा जे अंक छै ऑब्जेक्टिवसँ होइ छै आओर आधा जे होइ छै सब्जेक्टिवसँ होइ छै। 50 अंक तऽ 50 अंक ऑब्जेक्टिव, 50 अंक सब्जेक्टिव। सब्जेक्टिवके चर्चा हम बादमे करब, अखन चर्चा करै छी जे ऑब्जेक्टिव के 50 अंकके तैयारी कोना कंठस्थ कयल जाय। तऽ आउ देखै छी नीचाँमे की सब लिखल छै। तऽ नीचाँमे लिखल छै जे ऑब्जेक्टिवमे भी 2 तरहके प्रश्न पूछल जाइ छै। चूँकि अहाँ सबके बुझल यऽ जे ऑब्जेक्टिव हमरा सबके कते एतै, 60 गो। जाहिमे ऑप्शन रहै छै चारिटा। तऽ ऑब्जेक्टिवमे दू जगहसँ प्रश्न पूछल जाइ छै, एकटा पाठ्य पुस्तकसँ यानी अहाँके जे किताब अछि से अरिपन, आओर दोसर जे अछि ओ अछि व्याकरणसँ, मैथिली व्याकरणसँ। पाठ्य पुस्तकमे दूटा पाठ्य पुस्तक छै, एकटा तऽ अरिपन छै, एकटा एकटा मैथिली मिथिला विभूति छै, जाहिमे मैथिली जे साहित्यकार छथि हुनका बारेमे बतायल गेल छै। आब देखियौ पाठ्य पुस्तकसँ 35 से 40 क्वेश्चन जे छै से अगर 60 गो क्वेश्चनके लऽ कऽ चलै छै तऽ 60 गो क्वेश्चनमे 35 से 40 क्वेश्चन जे छै से अहाँके किताबसँ रहैत अछि, आओर व्याकरणसँ 20 से 25 गो क्वेश्चन व्याकरणसँ लगभग रहैत अछि। इएह रेशियोमे रहै छै, एगो दूगो आगू पाछू होइत रहै छै। तऽ हमरा जे छै सबसँ पहिले देखैके छै किताब, व्याकरणो देखबै, मुदा व्याकरणमे एकटा समस्या छै। किछु किछु टॉपिक व्याकरणमे एहन छै जकरा जे छै से अहाँके या तऽ याद करऽ पड़त या ओहिमे बहुत कन्फ्यूजन रहै छै, पढ़लोके बाद बहुत रास कन्फ्यूजन रहै छै। सबके चर्चा हम करब एहि वीडियोमे जे कोन कोन टॉपिकमे कन्फ्यूजन भऽ सकैत अछि आ कोन मैथिलीमे अगर व्याकरण हल कऽ रहल छी तऽ कोन, कियाकि बिना व्याकरण हल कयने अहाँ 50मे 50 नम्बर नहि आनि पेबै, कियाकि तऽ मैक्सिमम पूछतै तऽ 40 गो, तैयो 10 गो क्वेश्चन हमरा व्याकरणके छुअए टा पड़तै। हमरा सबके मोटो की छै जे ऑब्जेक्टिवमे जतेक बेसी मार्क उठा ली, कियाकि ऑब्जेक्टिव एहन चीज छै जाहिमे अहाँके कोइ नम्बर नहि काटि सकैए, कियाकि एगो नम्बर अगर सही कऽ देलियै तऽ ओ 100% सही हेतै। सब्जेक्टिवमे की छै, 5 नम्बरी क्वेश्चन एलै या 2 नम्बरी क्वेश्चन एलै, ओहिमे कतहु अशुद्धि छै तऽ एक आध नम्बर काटैके मास्टर साहेबके जे छै से अपन क्षमता रहै छै, लेकिन एहिमे कोइ काटि नहि सकैए, कियाकि मशीनसँ कॉपी चेक होइ छै। ताहि दुआरे एहिमे हमसब हमरा सबके 100% यानी 50मे 50 अङ्क लबैके प्रयास करबाक चाही। तऽ व्याकरण तऽ हमरा पढ़ैए पड़तै, मुदा हम देखै छियै पहिले किताबसँ हम कतेक ज्यादा फायदा उठा सकै छियै, आओर किताबोमे हमरा पूरा किताब नहि पढ़ैके छै। तऽ आउ देखै देखियै की पढ़ैके छै। तऽ एहिमे जे छै से 17 दिनके हमरा लगन प्रोग्राम छै। 17 दिनमे अहाँके किताब पूरा कम्प्लीट हो जायत, आओर बहुत ज्यादा समय नहि, 35 से 40 मिनट, हम ओ बेसी समय नहि, 35 से 40 मिनटके अहाँके मेहनत करैके पड़त। तऽ एहिमे जे छै से पाठ्य पुस्तकमे दू तरहके किताब बता देलहुँ, एगो तऽ जे मिथिला विभूति छै, दोसर जे छै से अरिपन छै। तऽ आब किताबमे जे छै ऑब्जेक्टिव जे पूछल जाइ छै ओहिमे सबसँ बेसी जे छै, जाहिमे 35 से 40 गो जे ऑब्जेक्टिव पूछल जेतै, ओहिमे सबसँ बेसी पूछल जाइ छै लेखक परिचयसँ। कथीसँ पूछल जाइ छै? लेखक सब जे छथि ओकर परिचयसँ क्वेश्चन पूछल जाइ छै। लेखक परिचय पर हम जे छै से 9 गो वीडियो बना चुकल छियै, आओर ओहि not मतलब दुनू किताब मिला कऽ 9 गो वीडियो अगर अहाँ देख लेबै तऽ अहाँके लेखक परिचयसँ कतहुसँ भी केनाहुके उल्टा सीधा केनाहुके क्वेश्चन पूछि देतै तऽ अहाँके ओहिमे कोनो भी दिक्कत नहि होयत। अब ओ 9 गो वीडियो कोन छै? तऽ फटाफट तैयारी सीरीज नामसँ वीडियो छै। ओहिमे फटाफट तैयारी सीरीजमे अहाँके video number 1, video number 4, video number 1 आओर 4 देखैके छै। एहिसँ अहाँके गद्य खण्डके पूरा लेखक परिचय खत्म भऽ जायत। आओर वीडियो नंबर 11 से 17 तकमे पद्य खण्ड आओर मिथिला विभूतिके जते फैक्ट छै ऑब्जेक्टिव लेखक परिचयसँ ओ हमसब सम्पन्न करा देने छियै। तऽ 9 दिनमे आब देखियौ, हम अहाँके चैनल पर जाकऽ देखा दै छी जे वीडियो कतऽसँ उपलब्ध हेतै। आओर एहिमे सर्च करैके छै SPPA online. तऽ SPPA online search कऽ लेलियै। आब एतऽ चैनलके लोगो एलै, चैनल पर क्लिक करबै। एतऽ जे छै से शॉर्ट्स आओर एतऽ प्लेलिस्ट छै, तऽ प्लेलिस्ट पर क्लिक करबै। आओर प्लेलिस्ट पर जे छै से जँ क्लिक कऽ लेबै तऽ अहाँके एहिमे भेटा जायत। नीचाँ एबै तऽ अहाँके भेटा जायत फटाफट तैयारी सीरीजके प्लेलिस्ट। तऽ एहिमे फटाफट तैयारी सीरीजके प्लेलिस्ट कतऽ गेलै? ये देखियौ, हैया जे छै से एतऽ एतऽ जे छै से फटाफट तैयारी सीरीजके प्लेलिस्ट छै। तऽ फटाफट तैयारी सीरीजके प्लेलिस्टमे अहाँ जे छै से जाकऽ एतऽ क्लिक करबै। तऽ एहिपर क्लिक केलियै। आब क्लिक केलियै तऽ एहिमे देखियौ, फटाफट तैयारी सीरीजमे 4 नम्बर हम कहने रही, 4 नम्बर वीडियो, ई वाला वीडियो देख लैके छै। देखियौ, मात्र 22 मिनटके वीडियो छै, एकरा देख लेबै। 22 मिनट वीडियो देखऽमे 22 मिनट, एहिमे ट्रिको बता देने छै बहुत सारा याद करैके, आओर 22 मिनट अहाँके याद करऽमे, तऽ एकरा रटि लैके छै एहिमे जते फैक्ट छै से। आओर ओकर बाद वीडियो नंबर अहाँके कहने रही फटाफट तैयारी सीरीजके 1, तऽ 1 ई 18 मिनटके वीडियो छै, ठीक, तऽ ई देख लैके छै। आब बढ़ै छी आगू। तऽ वीडियो 1, ओकर बाद कहने रही 11 से लऽ कऽ फटाफट तैयारी सीरीजमे 11 से लऽ कऽ 17 तक। तऽ देखियौ, 11मे जे छै भावी ई पद्य खण्डके छी, भावी भरदुतिया विधाने। देखियौ, पद्य खण्डमे जे ऑब्जेक्टिव पूछै छै ओहिमे किताब बीचसँ पुछले नहि जाइ छै। हँ, एक आध गो क्वेश्चन जे लाइन उठा कऽ दऽ देत, कहतै ई लाइन कोन शीर्षक कविताके छै, तऽ ओ तऽ एकबेर कविताके व्याख्यावला पढ़ि लेबै तऽ भऽ जायत, लेकिन ओहिमे ज्यादातर पद्य खण्डमे पद्य खण्डमे जे छै लेखके परिचयसँ प्रश्न पूछल जाइ छै। तऽ एहिमे 3टा चैप्टर भऽ गेल छै, 23 मिनटके वीडियो छै, 3टा चैप्टर भाभी, भरदुतिया, विधान हे, समय साल आओर शिवगीत, एहि तीनू चैप्टरके एहिमे हम बना देने छियै। ओकर बाद अगिला जे छै फटाफट तैयारी सीरीज 12, ओहिमे ह आब भेल वर्षाके, एड्सा कालनाग, कर्मवीर सबके बना देने छियै। ओकर बाद 13 मे छै जय जवान जय किसान, वंदना आओर बच्चा, ई 3 गो चैप्टरके बना देने छियै पदखण्डके। आओर पाँचिम जे छै ओ छै रौदी अछि, पाँचिम जे छै 14 नम्बर फटाफट तैयारी सीरीज नम्बर 14, एहिमे रौदी अछि, हाथ आओर माँ, एहि तीनूके बना देने छियै। तऽ एहि जे छै से 4 गो 5 गो वीडियोसँ अहाँके 15 गो जे छै से अहाँके कन्फर्म भऽ जायत ऑब्जेक्टिव। ओकर बाद देखियौ सब 8 मिनट 14 मिनट 10 मिनट, बहुत ज़्यादाके वीडियो नहीं छै। और ओकरा अहाँ फैक्ट नोट कऽ लेब या स्क्रीनशॉट जरूर राखि लेब, स्क्रीनशॉट राखि कऽ ओकरा याद कऽ लेब, स्मरण कऽ लेब, ठीक छै। याद करबैमे मुश्किलसँ अहाँके आधासँ 1 घंटा लागत। हम कोन कोन चीज याद करैके छै पूरा वीडियोमे बता देने छी, तऽ एक बेर वीडियो देख कऽ ओकर बाद याद करब। ओकर बाद देखियौ मैथिली पूरकके जे किताब छै मिथिला विभूति, मिथिला विभूतिके 2 गो छै, एगो चैप्टर छै जनक आ याज्ञवल्क्य। तऽ एहिमे जे इम्पोर्टेंट फैक्ट छै, चैप्टर बहुत नमहर छै, हम इम्पोर्टेंट फैक्टके 20 मिनटमे निपटा देने छियै। ओकर बाद विद्यापति आ चंदा झा, एहिमे 2 गो चैप्टर छै फटाफट तैयारी सीरीज 16 मे। तऽ ई दुनूसँ अहाँके ओहिसँ रिलेटेड जते भी ऑब्जेक्टिव, आ नहि अहाँके विश्वास हुए तऽ अहाँके सेंटअप एग्जाम भेल हन तऽ सेंटअप एग्जामसँ क्वेश्चन मिला लेबै, अहाँके इएह सबमे जे फैक्ट हम बनेने छियै सबमे सबके आंसर अहाँके भेटा जायत। चलू आब अबै छी फटाफट तैयारी सीरीज नंबर 17, एहिमे सुभद्रा झा के बारेमे छै। तऽ सुभद्रा झा से बहुत सारा रास क्वेश्चन पूछल जाइ छै, तऽ ई अहाँके देख लैके छै। 2टा चैप्टर अखनो मिथिला विभूतिमे छूटल छै, हम कोशिश करब जे ओ 2 गो वीडियो आनि दी, एकटा मांगन खवास, एगो लक्ष्मण झा वाला। तऽ एहि दुनू टॉपिकसँ सेहो प्रश्न पूछल जाइ छै, तऽ ओ दुनू हम आनि लेब। ताहि दुआरे 17 आ 2 19 दिन हम ओम्हर जोड़ने रही। तऽ ई 17 वीडियो आओर 2 गो आओर वीडियो आनबै या एगो वीडियोमे दुनूके समाकलन कऽ लेबै तऽ 19 दिनमे हमर ई ऑब्जेक्टिवके पूरा तैयारी किताबसँ कतहुसँ भी ऑब्जेक्टिव पूछतै, कतहुसँ नहि मतलब लेखक परिचयसँ जे ऑब्जेक्टिव पूछतै ओ तैयार भऽ जेतै। अब दोसर जे ऑब्जेक्टिव छै ओ छै अहाँके मतलब किताबके बीचसँ जे पूछल जाइ छै। तऽ किताबके बीचसँ जे पूछतै ओकरो लेल हम वीडियो बनेने छियै, ओकर लेल वीडियो छै हमर अहाँके मैथिलीमे जेबै, मैथिलीमे अहाँके कतऽ गेलै मैथिली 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 मैथिली, देखियौ मैथिली जे छै, मैथिलीमे जे छै से जखन मैथिलीके प्लेलिस्टमे जेबै तऽ देखियौ एहिमे चैप्टर वाइज बनल छै मैथिली ऑब्जेक्टिव चैप्टर 1। तऽ एतऽसँ जे छै से Maithili objective chapter 1, Maithili objective chapter 2, Maithili objective chapter 3, chapter 4, एनाही कऽ कऽ अहाँके जे छै से एहिमे 5 6 7 8 9 10 11 12 यानी कि 12 चैप्टर तकके पूरा वीडियो देख लैके छै। एहिमे 7-7 मिनट 8-8 मिनटके वीडियो छै, बहुत रास। एहिमे ऑब्जेक्टिव हम बना कऽ दऽ देने छी, तऽ एकर पूरा ऑब्जेक्टिव जे छै एहिमे ओकरा रटि लैके छै। इएहमे से अहाँके ऑब्जेक्टिव पूछल जायत। तऽ 12 गो वीडियो ई भेलै, ठीक। ओम्हर कते छलै, ओम्हर 9 गो भेलै, तऽ 12 आ 9 21 21 22 गो छै, ठीक ने। तऽ एहि तरहसँ ई पूरा वीडियो देख लेबै फटा चैप्टर वाइज वीडियो। एहि तरहसँ हमर किताबसँ जते भी ऑब्जेक्टिव पूछैके सम्भावना बनै छै ई सब गद्य खण्डके छियै। आ पद खण्डके तऽ हम बताइए देलहुँ जे पद खण्डके बीचसँ नहि पूछल जाइ छै, एक आध गो क्वेश्चन पूछल जाइ छै कि बीचके लाइन दऽ देत अहाँके, कहत कि ई जे छै से कोन चैप्टरके छै, ठीक छै। तऽ ताहि दुआरे एहि तरहे जे छै से ई कम्प्लीट भऽ जायत अहाँके। चलू आब हम फेरसँ अबै छी रणनीति पर। तऽ हमसब जे बात करै छलहुँ 9 दिनमे अहाँके फटाफट तैयारी सीरीज और 6 दिन मतलब एक दिनमे 2 गो चैप्टर, 8-8 मिनटके वीडियो छै तऽ 2 गो चैप्टर अहाँ कम्प्लीट कऽ सकै छी, 10-10 12-12 गो क्वेश्चन छै मात्र। तऽ 6 दिन एहिमे लगतै, 9 6 15 दिन। आ 2 गो जे हम कहलहुँ जे एखन नहि एलैए ओ आनैके कोशिश करबै, तऽ ओ 2 गो लगा कऽ 17 दिनमे हमर किताबके जते ऑब्जेक्टिव छै ओ धंगा जेतै। किताबके सब ऑब्जेक्टिव की करबै, धांगि देबै बढ़िआँसँ, ठीक। ओकर बाद अहाँ कोनो भी सेट, मॉडल सेट या जते प्रीवियस ईयरके क्वेश्चन छै ओकरा उठा कऽ ध्यान रखब, पहिले याद केनाइ जरूरी छै। पहिले सारा काम कऽ लेबै, ओकर बाद ओकरा उठा कऽ अहाँ सोल्व केनाइ शुरू करबै। अहाँके आश्चर्य हैत जे अहाँ लगभग लगभग 70% यानी कि 35 से 40 क्वेश्चन ओहिमेसँ बना देलियै, जे व्याकरण खण्डके छोड़ि कऽ बाद बाँकी जे किताबसँ पूछने छै, सब क्वेश्चन अहाँ प्रीवियस ईयरके क्वेश्चन बैंक हेबे करत अहाँ सब लगे, तऽ ओहिसँ अहाँ क्वेश्चन बना कऽ देखबै तऽ अहाँके लागत जे ओह, मैथिलीके तऽ बढ़िआँ तैयारी भऽ गेलै, ऑब्जेक्टिव तऽ एकदम फिनिश भऽ गेलै। चलू, आब हमसब बढ़ै छी व्याकरण दिस। तऽ ई तऽ भऽ गेल किताबक बात। अब व्याकरणके देखियौ तऽ व्याकरणमे मोटा मोटी मिला कऽ 20-25 अंक पूछै छै आओर एहिमे हमरा सबके 11 दिनके समय लगतै। ओम्हर 17 दिनके लगलै, एहिमे 11 दिनके लगलै, तऽ 17, 20, 27, 1, 28 दिन जे छै से हम लगभग एक महीनामे हमसब ई सब कम्प्लीट कऽ लेब। तऽ व्याकरणमे जे छै से 11 गो टॉपिक हम देखने छियै जाहिमे सँ पूछल जाइ छै। तऽ पहिला पूछल जाइ छै उच्चारण स्थान। 2 से 3 गो क्वेश्चन पूछल जाइ छै उच्चारण स्थानसँ। उच्चारण स्थान मतलब क के उच्चारण स्थान कतऽ छै, अ के उच्चारण स्थान कतऽ छै। तऽ इहो सब हम वीडियो बना देने छी उच्चारण स्थान पर। उच्चारण स्थानके वीडियो बना देने छी, 10 से 15 मिनटके वीडियो छै। आरामसँ एकरा याद कऽ लेबै, 3 नम्बर फिक्स भऽ जेतै। एहिमे कोनो दिक्कत नहि छै, एकदम रटै पर आधारित छै। एकरा याद कऽ लैके छै आओर हमरा मुश्किलसँ लगैए एहिमे 20 से 25 मिनट अहाँके याद करऽमे लागत। अगर अहाँके स्मरण शक्ति बढ़िआँ यऽ, याद करैके क्षमता बढ़िआँ यऽ, तऽ 10 मिनटमे आरामसँ याद हो जायत। चलू, शब्द आ शब्दक भेद। ई जे छै व्याकरण पोर्शन, एहिमे कनि कन्फ्यूजन छै। एहिमे जे छै से दू तरहसँ क्वेश्चन पूछल जाइ छै। एकटा तऽ पूछल शब्दके दू तरहसँ भेद होइ छै, एगो उत्पत्तिके आधार पर होइ छै आओर एगो होइ छै बनावटके आधार पर। तऽ उत्पत्तिके आधार पर जँ पूछि देलक शब्दक भेद, तऽ ओहिमे गड़बड़ेनाइ तय छै, किएकि उत्पत्तिके आधार पर, किएकि देशज, विदेशज, आब कोन शब्द देशज छियै, कोन शब्द विदेशज छियै, तऽ ओतेक शब्दके भण्डार अहाँ सब लग नहि हैत, तऽ ताहि दुआरे ओहिमे कन्फ्यूजन हैत, तऽ ओहिमे गलती होइके सम्भावना ज्यादा रहै छै। लेकिन शब्दके जब दोसर रूप पूछै, मतलब उत्पत्तिके आधार पर, जाहिमे छै योग रूढ़, यौगिक आओर रूढ़ शब्द, योग रूढ़ शब्द, यौगिक शब्द, तऽ ओहिके आधार पर जब पूछै तऽ ओ आरामसँ बनि जेतै। ओहिके हम एहि चैप्टरमे शब्द आ शब्दक भेद एकदम मैथिलीके प्लेलिस्टमे जाकऽ व्याकरणवला पोर्शनमे देखबै तऽ शब्द आ शब्दक भेद ऊपरेमे थंबनेल पर लिखल रहै छै। अहाँ जाकऽ पढ़ि लेबै आरामसँ। ओहिमे याद करैके कोनो जरूरते नहि छै। एक बेर पढ़ि लेबै, अहाँके पूरा सब माजरा समझमे आबि जायत। कोनो भी शब्दके देख कऽ अहाँ कहि सकै छी ई छै रूढ़ छियै कि यौगिक छियै कि योग रूढ़ छियै। ठीक छै। ओकर बाद छै संज्ञा आ संज्ञाके भेद। इहोमे बस कोनो झंझट नहि छै। सीधे अहाँ वीडियोमे संज्ञा आ संज्ञाके भेद पढ़ा देने छियै। पढ़ि लेबै एक बेर कोन संज्ञा आओर कोन संज्ञाके भेद छियै, आरामसँ ई सॉल्व हो जेतै। एहिमे कोनो याद करैके झंझट नहि छै। सीधा एक बेर वीडियो खाली देख लैके छै, बस एतबे करैके छै, आओर किछु करैएके नहि छै। सर्वनामके भेद। सर्वनामके भेद, इहोमे कोनो एक्स्ट्रा दिमाग नहि लगबैके छै। सिर्फ एक बेर वीडियो देख लैके छै। सर्वनामके भेद हम पढ़ा देने छियै। वीडियो देख लैके छै, आरामसँ ई निकलि जेतै। सन्धि, ई टॉपिक कनि भारी छै। सन्धिमे की छै? सन्धि ओना पढ़ा देने छियै, मुदा एहिमे की छै, एहिमे अहाँके मेहनत ज्यादा लागत। एहिमे कनि सम डिफिकल्ट टाइपके छै। तऽ एकरा जे छै से मानि लिअ अहाँ बादमे कऽ कऽ चलबै। मानि लिअ सन्धियोसँ तीन चारि गो क्वेश्चन रहै छै, तऽ मुदा सन्धि एक बेर पढ़ि जरूर लेब, लेकिन ओतेक लोड नहि लैके छै, किएकि 10 गो क्वेश्चन तऽ हमरा लगन छोड़ैयोके ऑप्शन छै ने। ताहि दुआरे सन्धिके एक बेर पढ़ि लेब, किएकि जे हल्का हल्का रहतै ओ बनि जाय। जेना सन्धिके प्रकार पूछि देतै तऽ ओहिसँ अहाँ बना सकै छी, लेकिन सन्धि करै लए पूछि देतै तऽ ओहिमे कनि कन्फ्यूजन भऽ जायत। जेनाकि ई इस जेनाकि अहाँके ईश्वरके सन्धि पूछि, महेश्वरके सन्धि पूछि देलक, महाजोर ईश्वर, तऽ ई कोन सन्धि छियै, ई पूछि देत, तऽ ई वला टॉपिक पढ़लासँ अहाँके क्लियर हो जायत। लेकिन कहत महेश्वरके सन्धि विच्छेद करै लए, तऽ कनि ओहिमे दिक्कत हैत। समास, समास पर वीडियो नहि बनलैए। समास पर हम वीडियो बना देबै। ई कोनो रॉकेट साइंस नहि छियै। समास एक बेर पढ़ि लेबै, बात खतम छै। ओकर बाद कतहुसँ क्वेश्चन पुछतै, समासके उदाहरण दऽ कऽ पूछै छै जे कोन समास छियै, तऽ आरामसँ एकर जवाब दऽ सकै छियै। काल, काल पर वीडियो नहि एलियै हन। काल पर वीडियो लऽ कऽ अयबै। कालसँ 3 से 4 गो क्वेश्चन पूछल जाइ छै, तऽ ओ इहोमे बहुत याद करैके कोनो झंझट नहि छै। एक बेर वीडियो देखबै, समझ बुझि जेबै, भऽ गेलै काम खतम। कालके टाइप बुझि गेलियै, प्रकार बुझि गेलियै जे कोन कोन काल होइ छै, बस आरामसँ ओकर जवाब दऽ सकै छियै। लिंग, लिंगमे कनि दिक्कत भऽ सकैए, किएकि मानि लिअ कोनो चीज, कोनो शब्द दऽ देलक, जेनाकि पुलिस। पुलिस स्त्रीलिंग छियै कि पुल्लिंग छियै, एहिमे कनि कन्फ्यूजन रहै छै। ताहि दुआरे लिंग जे छै से अहाँके कोनो भी चीजके ई तऽ याद करऽ पड़ै छै या मानि लिअ शब्दमे प्रयोगसँ बुझाए पड़ै छै जे लिंग कोन छै। जेना पुलिस आ रही है, तऽ पुलिस आ रही है या पुलिस अबैत अछि, तऽ मैथिलीमे तऽ कनि लिंग भेद दिक्कत भऽ जाइ छै। हिन्दीमे लिंग भेद आसानीसँ बुझा जाइ छै। तऽ पुलिस आ रही है, तऽ पुलिस हमेशा स्त्रीलिंग होइ छै। तऽ ताहि दुआरे लिंग एहिमे सँ कखनो कखनो पुछलो जाइ छै, नहियो पूछल जाइ छै। तऽ लिंग ई वलाके निगलेक्ट कऽ कऽ चलबै, याद करैवला छै। मुहावरा, लोकोक्ति। इहो याद करैवला छियै, एहिमे कोनो समझबैवला बात नहि छै। तऽ मुहावरा लोकोक्ति अहाँके जते याद रहत, मतलब याद की, एहिमे याद की करबै अहाँ, एक बेर पढ़ि लेब, ठीक ने। एगो दूगो मुहावरा पूछै छै, आरामसँ ओ बना देबै। एक बेर पढ़ैके छै, एक बेर पढ़लासँ अहाँके बनि जायत। अनेक शब्दके एक शब्द, इहो याद करैवला छियै, ठीक ने। जेना जकर दृष्टि दूर तक जाय ओकरा की कहल जाइ छै, तऽ दूरदृष्टि कहल जाइ छै। तऽ एक बेर पढ़ि लेबै तऽ एग्जाममे पुछतै तऽ अहाँके क्लिक कऽ जायत माइंडमे। तऽ एक आध बेर एकरा पढ़ि लैके छै। आब अनेक शब्दके एक शब्द कतऽसँ पढ़बै सर, मुहावरा कतऽसँ पढ़बै, तऽ ओहिपर हम वीडियो आनि देब। लेकिन अहाँ सबके गेसो पेपरमे बहुत रास मुहावरा आओर अनेक शब्दके एक शब्द देने छै, ओ सब पढ़ि लिअ। अन्तिममे छै विशेषण। विशेषण मतलब जे विशेषता बतबै छै, तऽ इहो सब क्वेश्चन पूछल जाइ छै। आओर ई समझाबैवला टॉपिक छै। 15 से 20 मिनटके वीडियोमे एकरा हम समझा देब। इहो वीडियो अनैके छै, तऽ 15 से 20 मिनटके वीडियोमे ई समझा देबै विशेषण, तऽ अहाँके एहिसँ आरामसँ क्वेश्चन बनि जायत, कोनो दिक्कत नहि छै। देखियौ, हम पूरा एकदम बाय फैक्ट बात कऽ रहल छी, कोनो हवामे एहन तरहके बात नहि छै जे हवामे बता रहल छी जे हँ एकदम 90% आबि जेतै। तऽ हमरा सबके की की डील करैके छै? हमरा सबके डील करैके छै विशेषण पर फोकस करैके छै, काल पर फोकस करैके छै, समास पर फोकस करैके छै, सर्वनामके भेद पर फोकस करैके छै, संज्ञा संज्ञाके भेद पर फोकस करै छै, शब्द आ शब्दक भेद, उच्चारण स्थान। यानी कि 1 2 3 4 5 6 7, 7 गो टॉपिक जे छै से हमरा सबके एहिपर वीडियो देख लैके छै, जाहिमे सँ 1 2 3, 3 गो टॉपिक हम नहि लेने छी। 4 गो टॉपिकके वीडियो हमरा चैनल पर उपलब्ध अछि, तऽ 4 गो टॉपिकके वीडियो अहाँ देख कऽ राखू। 3 गो टॉपिक हम बना देब कहियो, बहुत ज्यादा रॉकेट साइंस नहि छै। 2 से 3 घंटाके समय, मतलब 15-20 मिनटके वीडियो देबै अहाँ, 2 से 3 घंटाके ऊपर समय देबै तऽ अहाँके निश्चित तौर पर तैयारी भऽ जायत। मुहावरा लोकोक्ति एक बेर देख लैके छै, एग्जामसँ अखन देख लिअ। एक बेर एग्जाममे जाइसँ पहिले हम ओहिपर वीडियो लायब जे एग्जाम हॉलमे जाइसँ पहिले जे अहाँ सब पढ़ै छी ओहिमे की पढ़ऽके चाही, की नहि पढ़ैके चाही। उएह टाइममे ई मुहावरा लोकोक्ति एक शब्द आओर अनेक शब्द ओहि समयमे पढ़ै जायवला चीज छै जे तुरंत ध्यान पर आबि जेतै। तऽ एहि तरहे हमरा 50 गो ऑब्जेक्टिव, मतलब 60 गो जे ऑब्जेक्टिव पूछै छै ओहिमे हम 50 गो ऑब्जेक्टिव निश्चित रूपे जे छै से 100% कॉन्फिडेंसके साथ मारि सकै छी। तऽ ई तऽ भऽ गेल अहाँके 30 दिनमे ऑब्जेक्टिवके पूरा क्लियर तैयारी भऽ गेलै, एहिमे कोनो कतहु संशय नहि छै। दोसर बात, आब हम चलै छी सब्जेक्टिवके तरफ। सब्जेक्टिवके लऽ कऽ बड़ा सवाल रहैत अछि अहाँ सबके जे सर सब्जेक्टिवके तैयारी कोना हेतै, सब्जेक्टिवके तैयारी कोना हेतै। देखियौ, सब्जेक्टिवमे कोनो रॉकेट साइंस नहि छै। आब देखियौ, सब्जेक्टिवमे जे मुख्य रूपसँ 6 गो भाग छै। पहला छै निबंध, ई 10 अंकके पूछल जाइ छै। कोनो एगो टॉपिक पर निबंध लिखैके छै। निबंध कोना लिखल जाइ छै हम एहिपर वीडियो बना देने छी। अहाँ मैथिली प्लेलिस्टमे जेबै या सीधे सर्च कऽ सकै छी निबंध, मैथिली निबंध बाय शुभम सर, सर्च करबै तऽ अहाँके आबि जायत निबंध। निबंध पर पिछला सालके जे मॉडल सेट छै ओहिके ओहिपर एगो निबंध लिख कऽ हम देखा देने छी, अहाँ सब निबंध लिख सकै छी। सब्जेक्टिवके तैयारी करऽके लेल हमरा पास एकटा आइडिया अछि जे एकटा व्हाट्सएप ग्रुप हम बनेलहुँ। ओहि व्हाट्सएप ग्रुपके लिंक हम डिस्क्रिप्शनमे दऽ दै छी, अहाँ सब ओहि लिंकसँ व्हाट्सएप ग्रुपके ज्वाइन कऽ सकै छी। आओर एहिमे जे छै से हम कि कियाकि निबंध जे छै ने एहन चीज छै जे ई रटऽवला चीज नहि छै आ कोइ गेसो नहि करा सकै किया की पूछतै बोर्ड, तऽ ताहि दुआरे एहिमे अहाँके अपनेसँ लिखऽके क्षमता विकसित करऽ पड़त, ठीक ने। जे कोनो चीज पर जेना दुर्गा पूजा पर निबंध लिखै लए कहलकै तऽ हम निबंध कोना लिखैके चाही ई हम समझा देने छी ओहि वीडियोमे। एहिमे ओते बतेबाक नहि छै कियाकि रणनीतिक वीडियो छै, तऽ ओहि वीडियोके देखियौ, ओकर बाद अहाँ निबंध लिखबाक प्रयास करियौ। ठीक छै, गलती हेतै, फेर गलती हेतै, फेर गलती हेतै, लेकिन ई 1 महीना तक जँ लगातार अहाँ लिख लेबै तऽ अहाँके एते लिखल भऽ जायत जे 10 नम्बरमे सँ अहाँ 7 नम्बर आरामसँ आनि सकै छी। आ जँ अहाँ बहुत बढ़िआँ लिखऽ लगलहुँ तऽ 10 मे सँ 10 नम्बर भेट जायत। ठीक छै, तऽ निबंध लिखब। आब कहबै सर एकर केना प्रयास करबै लिखऽके, चेक के कऽ देतै, तऽ ताहि दुआरे हम व्हाट्सएप ग्रुप बनेलहुँ आओर ओकरा लिंक हम डिस्क्रिप्शनमे दऽ दै छी आओर ओहि लिंकसँ अहाँ व्हाट्सएप ग्रुप पर ज्वाइन कऽ लिअ। ओहिमे हम मतलब नित दिन एगो एगो टॉपिक अहाँके दऽ देल करब, ओहिपर अहाँ सबके लिख कऽ आओर फोटो खींच कऽ पठा देबाक छै, हम ओकरा चेक कऽ लेबै आओर जेकर सबसँ बढ़िआँ लेख हेतै ओकरा हम मेंशन कऽ देबै, तऽ अहाँ सब जकर सबसँ बढ़िआँवला लेख हेतै ओकरो लेखके पढ़ि सकै छी। आ जे विद्यार्थी भेजतै सब एक दोसरके लेखके पढ़ि सकै छी। ओहिसँ की पता चलतै जे देखियौ मतलब विद्यार्थी कोन कोन एंगलसँ सोचै छै कोन विषय पर। तऽ ओ भेलै पत्र लेखन आओर आवेदन, ई बहुत हल्का टॉपिक छै, एहिपर हम वीडियो बना देने छियै। पत्र, मैथिली पत्र लेखन आओर आवेदन दुएटा पूछल जाइ छै, या तऽ आवेदन पत्र लेखन, ओहिमे से दुनूमे से एगो एगो पूछल जाइ छै। ओहिमे एगोके जवाब दैके रहै छै, 7 नम्बरके छै। तऽ पत्रमे या तऽ पिताजीके लिखबै या भाइके लिखबै, कोना लिखबै ओहिके हम पूरा फॉर्मेट समझा देने छी। फॉर्मेट सेम रहै छै, खाली बीचके मटेरियल अलग कऽ दै छै। आब शादीके आमंत्रणके लेल लिख रहल छै तऽ ओहिमे बीचमे अपन बात लिख देबै कि हँ शादीमे फलना फलना आओ जाओ, ई सब अथा माइके कथा। आवेदनमे प्रधानाध्यापकके लिखैके छै छुट्टीके लेल या किछो फी माफ करैके लेल, इएह सभ चीज रहै छै। तऽ ओकर फॉर्मेट पूरा हम लिखिकऽ बता देने छी, ओकरा एक बेर देखबै। ओहिमे एहिमे तऽ कोनो प्रैक्टिसोके जरूरत नहि छै। हालाँकि ठीक छै, हम व्हाट्सएपपर इहोके एगो टॉपिक दऽ देल करब जे मानि लिअ एहिपर आवेदन लिखिकऽ देखाउ, तऽ अहाँ सब लिखिकऽ पठा देब, तऽ पठा देब तऽ ओकरा चेक कऽ लेबै आ जेकर सर्वश्रेष्ठ लेख रहतै ओकरा मेंशन कऽ देबै। तऽ ओहिसँ अहाँ सब देख सकै छी, एक दोसरके कॉपी देख सकै छी, तऽ ओहोसँ अहाँके नॉलेज बढ़त। ठीक छै, आओर लिखऽमे जतऽ त्रुटि हेतै हम मेंशन कऽ देब जे एतऽ त्रुटि भऽ गेल। संक्षेपण पर वीडियो बना देने छियै, बहुत ज्यादा बात नहि छै। मतलब संक्षेपणके मतलबे भेलै जे 5 लाइनमे कोइ कहलकै ओकरा आधा लाइनमे कहि दियौ। आइ काल्हि तऽ शॉर्ट्सके जमाना चलै छै आओर अहाँ सब तऽ बनबैतो हैब, तऽ उएह बात बुझि लियौ कि हमरा नमहर पहिले फिलिम अबै छलै, आब शॉर्ट्स अबै छै, मतलब 30 सेकेंडमे अपन बातके राखि दैके छै। तऽ वएह कला छियै संक्षेपण। तऽ संक्षेपण करैके छै, संक्षेपणके पूरा तरीका हम बता देने छियै चैनल पर। मैथिली संक्षेपण शुभम सर सर्च करबै आबि जायत। तऽ संक्षेपण पर वीडियो बना देने छियै, 8 अंक एहिसँ पक्का भऽ जायत, कोइ दिक्कत नहि छै एहिमे। आओर नहि तऽ हेतै अहाँ सब अगर ग्रुपमे अनुरोध करबै तऽ हम संक्षेपणके टॉपिक दऽ देब, ओहिमे अहाँ संक्षेपण कऽ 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 भेजब, सब आदमी सब एक दोसरके लेख पढ़बै, ओहोसँ अहाँके तैयारी भऽ जायत। 5 अंकके आशय पूछै छै, आशयमे कहानी आओर कविता दुनू तरफसँ पूछै छै। तऽ मेनली अहाँके कवितेके फोकस करैके यऽ, कहानीके की पढ़बै, तऽ एक दुनूमे से एगोके जवाब दैके रहै छै। तऽ हमरा अगर कवितावला आशय भऽ जेतै तऽ कवितावला आशयके लेल जे हमरा कविताके भावार्थ बतेने छियै सब वीडियोमे, मतलब पूरा कविताके अर्थ ओहि वीडियोके एक बेर मात्र देख लैके छै। ठीक छै, अर्थ बतेने छियै, हर लाइन बाय लाइनके अर्थ बतेने छियै, तऽ एक बेर देख लेबै, ओकर बाद अहाँके ओ अर्थ यादे भऽ, एना बतेने छियै जे याद भऽ जायत। याद भऽ जायत तऽ ओकर बाद हरेक लाइनके अपनेसँ 2 लाइन लऽ लेब, ओकरा आशय लिख कऽ देखबै। हम आशय केना लिखल जाइ छै इहो पर वीडियो बना देने छियै, तऽ लिखबै जे आशय लेखन, या अहाँ मैथिलीके प्लेलिस्टमे जेबै तऽ अहाँके अपने आशय लेखन पर आशय लेखन या हँ आशये लेखन कऽ कऽ छै टॉपिक, तऽ आशय लेखन 5 अंक। आ नहि हैत तऽ अहाँ व्हाट्सएप पर भेजब, हम लिंक भेज देब, पठा देब अहाँके। तऽ आशय लेखन ई बहुत आरामके चीज छै। मेनली फोकस अहाँके प्रैक्टिसके जरूरत पड़तै निबन्धमे, ई 10 अंकके छै एहिमे निबन्धमे। आब बचलै लघुत्तरीय आओर दीर्घोत्तरीय प्रश्न। लघुत्तरीय प्रश्न जे छै ने ऑब्जेक्टिवेसँ क्लियर भऽ जाइ छै। अहाँके कहत जे चन्दा झाके गाम कतऽ रहै, तऽ सीधे लिख सकै छी चन्दा झाके गाम जतऽ रहै से अपन लिख सकै छी, ऑब्जेक्टिवमे अहाँके याद रहत। तऽ लघुत्तरीय प्रश्न जे छै 2-2 नम्बरके 5 गो पूछै छै, तऽ 2 नम्बरके प्रश्नमे 1 से 2 लाइन लिखैके रहै छै। ई अहाँके लघुत्तरीय प्रश्न जे छै से अहाँके ऑब्जेक्टिवेसँ क्लियर भऽ जायत। दीर्घोत्तरीय प्रश्न 2 गो छै 5-5 अंकके, तऽ एहि 2 गोमे अहाँके एक बेर जे हमर व्याख्यात्मक क्लास छै ओकर एक बेर वीडियो देख लैके छै, आओर अहाँके गेसो पेपर सबमे दीर्घोत्तरीय देले रहैए, तऽ ओहि सबसँ अहाँ एक बेर पढ़ि लियौ, अपने अहाँके लिखा जायत। तऽ एहि तरहे 50 अंकमे एहिमे जे छै से 50 अंकके तैयारी भऽ सकै छै। आओर एहिमे विशेष मेहनत कथीमे करैके छै, पत्र लेखन तऽ आरामसँ भऽ जेतै, 1 से 2 दिनके बात छै। पत्र लेखनमे 1 से 2 दिनके समय देबै, 1-1 घंटाके काम तमाम छै। एकर संक्षेपणमे 2 से 3 दिनके समय देबै, काम तमाम छै। आशय लेखनमे एक आशय लेखनमे चूँकि पूरा गद्यखण्डके अहाँके देखऽ पड़त, तऽ गद्यखण्डमे 12 गो चैप्टर छै शायद, तऽ 6 दिनमे गद्यखण्ड, 6 दिनमे, 2 दिनमे पत्र लेखन 2 दिनमे, तऽ 2 2 4 6 4 10 दिन। निबन्ध लेखन तऽ अहाँके लगातार प्रयास करऽ पड़त, कियाकि निबन्ध एते साधारण बात नहि छै। लघुत्तरीय प्रश्न ऑब्जेक्टिवेसँ क्लियर छै। दीर्घोत्तरीय प्रश्नके लऽ कऽ अहाँ देख लियौ, गेस पेपर सब याद कऽ लिअ, या नहि तऽ हमर जे दीर्घोत्तरीय अथी व्याख्यात्मक क्लास छै ओकर वीडियो जँ देखी आधा आधा घंटाके, बेसी नहि, कखन जखन पढ़ि लिख कऽ थाकि जाय, खा पी कऽ सुति रही, तऽ सुतैत कला जे छै से एयरफोन लगा कऽ आ वीडियो चला देबै, ओ अहाँके कहानी पूरा छपि जायत दिमागमे, आ ओकर बाद ओहिसँ प्रश्न पुछतै तऽ आरामसँ ओकर जवाब दऽ सकै छी। तऽ एहि तरहे 50 नम्बरके 100 नम्बरके फुल प्रूफ प्लान हमरा 1 से 1.5 से 2 महीनाके अन्दरमे हम तैयारी कऽ सकै छी। आओर मैथिलीमे ध्यान राखब, अगर तैयारी नहि करबै, कियाकि 100 नम्बरके मैथो पूछै छै, 100 नम्बरके मैथिलियो, तऽ अहाँ ईमानदारीसँ कहियौ जे मैथके लेल कते पढ़लियै, या एस एस टी के लेल कते पढ़लियै, या साइंसके लेल कते पढ़लियै, आओर मैथिलीके कते समय देलियै। तऽ 2 महीना ईमानदारीसँ समय दियौ मैथिलियोके, मैथिली अहाँके निराश नहि करत, 90 से 95 अंक मैथिली अहाँके दऽ कऽ जायत। तऽ उएह जे छै से अहाँके सबमे 90-90 आबि गेल, 90% बनि गेल, आ मैथिलीमे आबि जायत 75, तऽ उएह अहाँके स्कोर घटा देत, टॉपरो होइसँ रोकि देत। ताहि दुआरे मैथिलियोमे स्कोर करैके छै। तऽ एहि तरहे पूरा प्लान छै, आओर एहि प्लान पर जब अहाँ काम करबै तऽ निश्चित तौर पर अहाँके अंक आयत। हमर शुभकामना संगमे रहत, आओर जे भी दिक्कत हेतै ग्रुपमे शेयर करबै, ग्रुपके लिंकके माध्यमसँ जरूर जुड़ि जायब। तब तकके लेल लै छी हम विदा। हम अगिला वीडियो लऽ कऽ मानि लिअ व्याकरण व्याकरणके छै किछु बचल, ओ लऽ कऽ आयब, लेकिन अहाँ सब अपन तैयारी आइएसँ शुरू कऽ दियौ, अखनेसँ शुरू कऽ दियौ, ठीक छै। तब तकके लेल हम लै छी विदा, नमस्कार।